कते गर्मी लगे पंखा के बंद कर देलिए। पंखा बंद नहीं कैली, लाइन कटि गेली। लाइन नहीं होती कटल, घर पट्टी होती काट देने कलकतिया वाली। हाँ, ये? पैसा दे अरे माय गई। है सुतल छी घर ने ये अहाँके काम धंधा नहीं फुराइया। अपना रूम में सुतू नहीं तो कथी करू? तऽ सुते ला ये लिया तो सुनू यानी क्योंकि रूम में जब अभी है तो कम से कम ढोका ढकढका का ऊपर ही। कैला हम ढक ढक के भैया महीना लागि गेलै, अहाँ भाड़ा कहिया देबै? तो घरे में घुस के हाँ, हमरा ढौआ लाओ, हमरा काम है। हालांकि- जते भाड़ादार है सब खाली भाड़ा पर रहैया, ढौआ नहीं दैया, किस्ता बुझबा के है हमरा। आइए अगला महीना ने तो देने छल गया दहा। हाँ, तो यहाँ काल्हि खुमा खेने रहे तो फेर कैला खेलिया, महीने महीने भाड़ा हुई है ना। अहाँके महीने महीने दै छी ना? हाँ, हमरा एखन जरूरी है, किस्ता भऽ गेलैया, ताहि दुआरे लाउ ने ढौआ। 2 दिन रुकऽ। गई दैया हमरो सैलरी छोड़ दी तब ने देब अहाँके। सरले रहै छै दिमाग में खाली। तऽ जाबत तोरी देब नहि ताबत तोरी यहाँ घर से नहि जा, घरे में रहो से कोई। ये क्यों? हाँ, आ एगो बात यारो कहै छी, दिन खन के जे दुनू प्राणी रहै छी बतिया छै, लोक कथी सोचा? कथी सोचते, अपना रूम में रहै छी ना हैं? आइए हम अपना दुनू प्राणी ने कुछो करै छी तऽ अहाँके कोन मतलब होइए? ताका झाका अभी तऽ करू ना, हमरा ढौआ दऽ दिअ, नहि आयब घर। नहि। भाड़ा दै छी कि फ्री में रहै छी? हाँ, बढ़ा 500 रुपया से कहि दै छी। अपने मने बढ़ा लेबै। हाँ, तऽ नहि बढ़े। हैं? ओहि महीना मे देल ही छल बेसी। केहू ना 2-3 महीना रहू आ ई खाली कऽ देब, दोसर जगह रहबै, एने रहबै। हाँ, खाली कर दी, एकरा रूम में नहीं रह। है कथी भेल? कत फुर्र फुर्र भऽ गई छी आइ? बाजा छी, लेट होय हमरा। तऽ ढौआ लाउ ना। ढौआ? ढौआ लागि गेलै, कहिया देबै भाड़ा ये? अहाँके दिमाग नहीं है, दिमाग सही गेल या? हम तऽ ओहि बेर 5 लाख रुपया देली नहीं, बड कहै छलै किस्ता चलेले, किस्ता चलेले। ए हे, तऽ हिसाब कऽ लेब ने कते महीना भेलै केना भेलै, तऽ हमरा तऽ चिन्ता रहैया ना। पैसा दै छी तऽ याद राखू। कतऽ जाइ छियै? जाइ छी घुमै लए। घर के चाभी लाउ ने। तऽ हम अपन घर के चाभी केना दऽ दू अहाँके? नहि जाउ अन्य। हमर घर के तलाशी कहिया कथी कथी रखै छी आ नहि रखै छी से। जाओ जाओ जाओ, टेंटा के बेल भाटा है कि नहीं है, केनो घर नहीं देते कोई रहला। हम ये छे जे हमरे घर में वास हुई हम एहन विद्यार्थी सब के त मार थप्पड़ से मुंह लाल कऽ दी। गई दैया गई ग, पूरा दूरा दरवाजा जमे छेपकने रहैया, एको बीत ने खाली रह देबा चाहे। हैया ठीबा के कनिया छियै मनसा। कथी भेल? अब ये कपड़ा सब क्या कर हैया? हमर कपड़ा है, कथी भेल से? तऽ यो अहाँके कपड़ा है तऽ नीचो फोड़ि दै छी ऊपरो फोड़ि दै छी, ये ने कतौ बात भेलैया? अपना ला चेयर गनी रखने की अहाँ लागी? आ ये कपड़ा सुखते तब ना लके जैती तो। सुख के मतलब नहीं है, अहाँ ऊपर छत के ढुआ दै छियै। आ ये कोन घर पटी छत के पैसा लही आय? तऽ लेतै नहि, जे नहि लै है नहि लै है, हम लै छियै, कलकतिया वाली घर पटी नहि लेती। छत पर कपड़ा सुखाबै छी, सुतऽ नहीं आबै छी से छत के पैसा लै हे छी। अपन कपड़ा लऽ जाउ। हे? उठा के लऽ जाउ। देख तऽ केना आँय? फेकै है। ढौआ मांगे गेलो तऽ सौ सौ के केना बतियाइ छलै। हाँ तऽ बतिया नहीं तऽ कथी? लड़ाकू तऽ बतिया कही के हमर जेना पुतोह रहे, हमर बेटा सब बियाह कइने रहे। किया नहीं गेली, किया नहीं के नंग टीनी बोलो सकर घर भाड़ा ने लऽ लेल। आइए कते साइड में रूम लेले छियै? है, अहाँ चिंता केला करै छियै? हम साइडे में रहै ला चाहै छी, ताहि दुआरे साइडे में रूम लेलियै। अहाँ चिंता नहि करू, 4-5 दिन हमार रूम पर रहब, हल्ला साँझ में ना, तकर बाद में अपना दुनू के शादी कर लै छै। ठीके कहै छी। आ सुनू ने। कहू ना। घर पट्टी रह देती अपना सबके। अहाँ चिंता कैला करै छियै? उ हमर मजबूरी है ने, घर पट्टी के हम झूठे के कह देबै हमर दोस्त के बहिन है। हाँ। तकर बाद तऽ अपने रह देतै घर सेहे पट्टी। तऽ। चलू जल्दी। हे अइला से जल्दी घर सारू, दोसरो घर में रहब, एहन घर पट्टी के हम घर में नहीं रहै छी हम। हाँ, तऽ दोसर घर अथी तकै छियै, रूम भेटतै तब ना। हाँ। फिर काकी। की बहुत दिन के बाद के है ये? कोई है तो ऐसे कोई मतलब? नहीं, ये छौरी के है? क्या है? आय? ई छौरी क्या है? ई? हाँ? ई हमर दोस्त के बहिन है। दोस्त के बहिन? हाँ हाँ। तऽ एहिले कथी करायल है? कल के 4-5 दिन रहबै, तकर बाद में चलि जेबै। कैला कैला 4-5 दिन रहते? अहाँके दोस्त ओते उठान हो जा बहिन के दोसर के डेरा पर भेजे है। आय? तऽ अहाँके दोस्त नहि आयल? नहि। अहाँके दोस्त के बहिन अहाँ जोड़े रहत। समस्या भऽ गेलै दोस्त के। ये समस्या तमस्या होते। की नाम हो बाबा? हमर? हाँ? अंशा। अंशा। अच्छा ठीक है, जो भीतर जो। बना के खटे भानो की हमरा सब लग हरदम रही तेल फिटी करैत आय, आ उ जगह छोरी सबके अन्य रूम में से। अरे तो कोन दिमाग के आदमी छै रे? दोसरो दोसरो के यहाँ दिमाग ने बेसी चलो से कहि दै छौ, तोरो घर के कोई अतो तो हम एना कहबा। नहीं तो हमर के रिश्तेदार रहते ना, वो दूर के रिश्तेदार है। रह दियो, कोनो बात नहीं, रिश्तेदार वही ला काम लगे। जाओ घरे जाओ। चल बे चल। हे। हाँ कहू। नजर रखिया करी। हम कला जाऊ नजर राख, अहाँ जन नहीं छी। अगो तो पूरा चथर कतो रह ना गए आय घर, एगो घर भाड़ा लेने छै, बरांडा छापि लै छै, छत छापि लै छै। हे, हमरा ला फेर बाजू नहीं, बरंडा छाप। हाँ तऽ बस बने तऽ कथी लाज लगै सोचि के तऽ कहे जमीन कीन के घर बनैतु, नहीं तऽ हमरा घर खाली तऽ ना कर। लेबै कि यहाँ हाँ। घर में नहीं रहै वाला। घर खाली करा देबू, घमंड देखबै हमरा। ये अहाँके घर पट्टी तऽ बड़ शंका करी हब। अहाँ चिंता नहि, हम छियै ने, हम सम्हारि लेबै। आ जानि लेती आ कोनो अपना आरके घर से निकालि देती तब? है उ नहि कथू करते ने। ई सब यल य हमरा तऽ शंका मारकुन के लगैया करे हे। ई बहादुर के एतनी टा के पौरकी के कतऽ से ओ छौरी ओकरा दोस्त के बहिन कहता या गई, एते गर्मी में शीशा लगा लेने हो। रुक, कथी उलके मारै छियै? हाँ ये उ आर घर में कुछो करे तऽ यहाँ केना जाइ छी देख लागी हुलकी मारि के? लाज नहीं लगै अब? ओहन बात कैला बजै छियै? हमर घर है तऽ घर नहि देखू, सबसे झोल मकरा लागल है। अचरा से हम सफा करै छलियै। हाँ ये, यहाँ कते झूठ बजै छी। अचरा से साफ करै छलियै किया ने गेलियै? अहाँ हमरा पर कैला गौर करै छियै? अहाँके हम साफ छी, अहाँके मतार छी। आ बूढ़ो में जमाना करै छी तऽ बचकन करै छी नहीं? हाँ, हम करै छी तऽ दोसर करै के छी। घरमे नहि जाउ, निमन लगत, हमर घर खाली कर जा। खाली करू तऽ अहाँ घर में के रहबो करत से? सब बंगा बेटा सब भाड़ा लेवाला दौड़ल अबै जाइ। चल छिच्छा रखने जा। से नहीं जाए। भाड़ा लेवाला अबै है, घर के सफा करते से नहीं हुई गई तऽ जागो केना हो गई देख के या। कथी भेल आंटी? नहीं कुछ। कहि दै छियै ने, हमरा रूम में हुलकी बुलकी नहि मारू, बुझलियै ने? है पहिले अमूल के मारब अहाँके रूम में। अहाँ गलत सोचै छियै, बुझलियै ने? ओ हमर दोस्त के बहिन है। बुझलियै, दोस्त के बहिन है कह के मतलब जे सबके आदमी के लऽ अबै छी। हमर टॉयलेट भरि जाइए तऽ टॉयलेट भराइ के साथ यहाँ ढौआ दै छियै, बुझलू? 500 रुपया से कम नहि है। एगो बात कहू तऽ ये। कथी? दोस्त के बहिन है तऽ बुझलियै। हाँ। तऽ शीशा खिड़की सब कैला लगा के छै गुप में रखने? है मच्छर घुसि जाए रूम में, ताहि दुआरे तऽ शीशा लगौने छियै। अहाँके कोन मतलब है, हम लगाउ नहि लगाउ चाहे। अच्छा अच्छा अच्छा। पर हुलकी मारे तो खाली हर। सुनू ना। कहू ना। अते दिन तऽ भऽ गेलै, हमरा भगा के तऽ लाबि लेली। हाँ। आ बियाह दान नहि भेलै के तऽ ताहि हमरा टेंशन हुई। अहाँ कैला टेंशन लै छी? हम छियै ने, हम देख लेबै अहाँ बाबू माय के। शादी भऽ जेती ने तऽ अपना दुनू के केओ नहीं अलग कर सकती। अहाँ चिंता नहि करू, काल्हि हम जा। है। है। गई दैया, गई दैया, ई कथी भऽ रहल है ये? अहाँ कथी आयल हमर रूम में? है हमर घर कथी है ये? है। या बच्ची, अहाँ बहिन है यहाँ क्या? दोस्त के बहिन तऽ बहिन भेलै, केहन है बहिन वाला? गई दैया, गई दैया, चल बाहर चल, तू चल बाहर चल। कहै छी छोड़े ला। है अथी बा है, देखियौ एकरा दुनू क्या कर रहे, पकड़ ले, चल चल किरे चली या चली किरे चली। छोड़े है ला। अथी बा ये तऽ दौड़ ये या देखियौ ये। छोड़ ला। केहन है? केना मारै छै ओकरा? ये छौरी धरा के आयल छलैया, दोस्त के बहिन है, दुनू एक ठमन एना के बैठल छलै। हम अहाँके तऽ ओहि दिन कहली तऽ बोलू नहि, भाई बहिन ही बोलू। है तऽ हम कहलियै कि ई चढ़वा कहलकै रिश्ता के रे, तोरा नजर के ख्याल हो रहा तऽ कोइ है तऽ अहाँ के मतलब केहन छट्टा कही? हाँ, कोई है, कोई है तो हमर हमर घर के तो कथी बुझै छै? आय धौआ धौआ बढ़िया है, केहन हो मतार बाप? आय भगौनी परौनी उर्ही अपटी सब हमरे घर में चलि आयल छै। मुंह सम्हार के बात, बुझलियै ने? कथी कथी का मुंह सम्हारता? कथी का हमरा दै छै कि तू कथी दै छै तो हमरा? आय हमरा घर में एहन काज करैया, कहू तऽ। उहे तऽ अहाँ सोचू, एहन काज होय अहाँ घर में? के रहत एहन घर में आके? गलत गलत नहि सोचू, बुझलियै ने? हमर गर्लफ्रेंड है। गल ले। हाँ। तऽ या ओहि दिना केना कहै छली बहिन है के, तैने दोस्त बहिन। गर्लफ्रेंड में बुझै छियै? लजा के लो। लाज नहि कहै तऽ। लो रे सार, तोरा से तऽ नमरे हो रे। भगा कने छी, चुप्पे चापे हमरा घर से भागि जा, हमरा घर से भागि जो दुनू। कोनो सामान नहीं जाय देबो, भाड़ा नहीं देने छै, निकल। सामान घेर। एक महीना के बाद। हवा कही के एक महीना, निकल निकल का निकल, धोछड़िया निकल जो, निकल। तऽ यो छोड़ी। जहिना अयला तहिना जो, हमरा पुलिस में नहीं जाय के है। जा जा, जतऽ जाय के है ततऽ जा। कहता या कहता या। ये ये एकरा घर में केहन केहन आदमी सब अबै नहीं हमरा घर में केहन अभी ओहन बात नहीं बाजू। आब अहाँ घर में अपने नहीं रहब। हाँ वो राजा ये अपने तो कहे विध विधाता उड़ाड़ देलक। ए ई घर न कोठा बनेने छी अहाँ। अखने ओहि दिना जब हुलकी मारैत रहिए एकरा दुनू के देखैत रहिए हम, बुझलिए? ए, तब- पत्ता लगबिए पत्ता। तो ओकरा दुनू के पता लगेलिए, हमरा दुनू प्राणी कैला हुलकी रे मारे अहाँ। जब केहन बात करै छै, हुलकी कैला मारब हम? हुलकी रे मारे। देखो चल, हम सब सुतल छलियै केना ढुकि गेलै या। ये यहाँ ये कोनो लड़ा छी। ना हमर चिकन छी। ये